प्रिय मित्र सब, आजुक वचन कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत अछि। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मती के किताब 4 अध्याय के 4 पद, जतऽ एना कऽ लिखल अछि, यीशु उत्तर देलथिन, धर्मशास्त्र में लिखल अछि, मनुष्य मात्र रोटी सँ नहि, बल्कि परमेश्वरक मुँह सँ निकलल प्रत्येक वचन सँ जीवित रहत। प्रिय मित्र सब, ई वचन में अपना सुन देख सकै छी, प्रभु यीशु शैतानक परीक्षाक सामना परमेश्वरक वचनक बलसँ कयलनि। जीवन केवल भौतिक रोटीसँ नहि चलैत अछि, बल्कि परमेश्वरक वचनक आवश्यकता सेहो छै। आत्मिकी जीवनक पोषण आ स्थिरता परमेश्वरक वचनसँ प्राप्त होइत अछि। ई वचन अपना सुनके सिखबैत छै, परमेश्वरक वचन हमर आत्मिकी आहार अछि। प्रत्येक दिन वचनक अध्ययन आ मनन करनाइ आवश्यक अछि। ताहि दुआरे आउ प्रार्थना करै छी कि हे प्रभु, अहाँक वचनमे जीवित रहबाक लेल हमरा सहायता करू। परमेश्वर ई वचन सुनाइमे आओर बुझाइमे अहाँ सब कोइके आशीष दै। आमेन।